बाप रे, एना जहियासँ ई कर्फ्यू लागू भेलै हन तहियासँ हगनी मुतनी पर आफत भऽ गेल हन। जखने निकलै छी तखने जे है पुलिसवलाके हॉर्न बजै लगै है। हाँ? अरे बाप। No, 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 no. चल जा। बाप रे, एना झाड़ ओते तने परेशर में लागल है जब बुझा है भ जात अंडर बियर में। हाँ, एहि बेर नहीं मानब, एहि बेर हम रह गए देब। बाप रे, बुझा है आबि गेल, आबि गेल पुलिसवाला, आबि गेल। No, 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 no. ना ठीक से खाना खाइ छी ना ठीक से झाड़ा फिरै छी। तबाह केने है। हाँ, बुझाइ है चलि जायल। अरे हमरा झाड़ा फिरै आ हीरो बाप, जल्दी जल्दी झाड़ा फिरै दे। हाँ। आ जा बाप। No, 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 no. हमर दू दू गो थाली, ए दो दिया दोले दो ताली, आ धाला फिएबै बलता दाथी में, आ दोलती ते दलम दलम तप थिएबै, तलितिया ते ताली ताली ती तली थिएबै। जीजाजी। आ मोन तलतै हम थता देबै थोत थोत थोत। कथी जीजाजी? नहीं उहे तहलिए ती। हाँ। जे दल्दी तल न धाला पीले दाथी बहुत दूल है तन। जीजाजी, हाँ, साली अहाँ के दी। गांव में शौचालय नहीं है? ना थोताले ते बाला हदाल पे मिललै ना। हाँ। तो ओइते देहे हम भैंत थली देलिए त भैंते ते बत्ता भेले हन। हाँ। ओतले थथियाल में ना अहाँ दुनू ते बोलेली हन। हाँ। आ जीजाजी, हाँ। अहाँ के गांव के रोड नहीं निमन है। ती तलबै आ लोद बनबे वाला आबे है ना तो तल जीजाजी। पाइए खत्म भ जाय है। जीजाजी, पाइ केना खत्म पाइ केना खत्म होतै? पाइ के त जे छै रोड बनबै के फंड आबै छै, सरकार पाइ दै छै त केना खत्म भ रोड बनाबै से केना नहि खत्म हो देतै? भल दिन में 3 बेलते ताय पिए है, ताल बेलते ततली थाई है, बोली थाई है, दालू पिए है आ मुल्दा थाई है, त तेना नहि पाइ खत्म भ देतै? ये पता हो दीदी, जन पैसा उठा के ना सब खा जाइत होतै की नहीं बनबैत होतै एकरा गांव के। हाँ। मुखिया सरपंच सब चोर है, सब चोर ना गांव के। जीजाजी, हमरा गांव में तो बहुत रोड सब चक्का केना पीच वाला रोड सब है की? हाँ। चले में आ चले। ढलुओ रोड छै। आ जानै छियै बहुते पैसा दै छै सरकार। ते तो दै है ना, लेकिन नहीं बने बहुत दिन थे पहले। बलता लोते बलता बात होय है, थब मुल्दा थाई मोतता मोता तान वाला आ थब खत्म त दे है। जल्दी चलू ने, बहुते हमरा लागल। हां चल ना जीजाजी, पेट दुखा जल्दी चल चल चल। थाली दी। महका देली जीजाजी के। जल्दी तलिए ना, दाथी बहुत दूल है। चलू चलू जीजाजी। लेकिन दाना दलूल है, जल्दी तलिए। जीजाजी। हाँ। हमरा एहि ला जे छै से अहाँके गाँव बरसात महीना नहि एलहुँ, नहि तऽ आओर जे छै से अहाँके गाँव में फजियत भऽ जायत। ताहि चल, दुआरे चल हम तू। भैंते खाना तहले बची अथी ती। भेला, तू जा। दे तू बल थात महीना में नहीं बियई है, इहे महीना में बियई है, दे लो दे तदम थू। केकरा कहबै? भैंत ते तहलियै। हाँ। दे बल थात में नहीं बियई त कादो थितमा में तेना हाथ हबैतियै। कहबै जीजाजी आब। ना आब दूल नहीं जाइते, बस आबि देलियै। चलू, चलू ने, बहुते हमरा पेट दुखाए लागल। लिया, ए दो अहाँ दूर पकड़ियौ। आबै छै, जकरा पेट खराब होतै से आदमी सब। लुटि दाও, लुटि दाओ, एक मिनट लुटि दाओ, ई वाला हमरा तऽ तोड़ ले फेर दिअ। कहै छै रुकि जाओ, कैला रुकाबै छियै? ए, रुकू ना। जीजाजी, जाय काल में दतमन तोड़ देब। दतमन नहीं तोलै छियै। आ, के दतमन तोड़े लगलै। रुक कनी देर बर्दाश्त कर। जीजाजी बता दू ना केने जतै जाय। लिया, ए तला पतलू ई सब ना। जाय बेर में देब दतमन। दतमन नहीं है कान, ई हमर दांव ते पलम पला है कि देवी आदमी धाला फिले आवे है ना, त ई वाला लते दे है। ई की करबे? मच्छर जाना मारबियै। नहीं, मच्छर नहीं मलाई है एते। त? ई लते एना दोते थाल ल हेते पतैलते। हां, लिया। एकरा मच्छर मारैत रहबै? ना, ई जे धाला फिले ला एना तोते बैठबै ना, एना तोते एना तोते तोले आब तो देत छै नै। जे my के, कनी जीजाजी केना? जीजाजी, हाँ। अहाँ ओन्ने घुरि कऽ रहू। हम एन्नी बैठ जाइ छी, अहाँ ओन्नी दऽ। जीजाजी नहि जो की? गे दीदी, केहन गाँव है गे, कते कष्ट होइ छै ना? बड्ड कष्ट होइ छै देखै छियै एको गो शौचालय भी नहि छै गाँवमे आ केना सब गाँव के लोग केना जाइ छै वन में कनियो नहि खराब लगै छै पता गाँव के नहि आदमी गे सबके मरद आर तऽ जेना तेना जाइते हेतै लेकिन सबसँ कठिन छै औरतके गे आँय आ गे दीदी ऊपर से ई कथी दऽ देलकै तोड़ि ताड़ि के कि हाथ में लऽ कऽ बैठेला गै एहि गाँवमे परम्परा हेतै सबके सब औरत एनाही हाथमे जाइ छै डाली तोड़ि कऽ आ तब जाकऽ बैठै तऽ दीदी अपना सबके कहियो बतलकौ कि अपना सबके एनी एना होइ छै ने कहियो नहि बतलकौ पता नहि एतऽ पूर्वजेके छै एतुका कहानी पता नहि केना शादी केहन गाँवमे अथी बाबू शादी कऽ देलकै दीदी के से नहि जाने हँ गे अपना सब एहि गाँव सबमे नहि करब बुझलियै केतबो कहतौ तऽ तू केना महकाबै छी ओने घुम जाउ ने तऽ गे एने तऽ घुमले छियौ गे कतऽ जायब गे ओनहु आरमे जे छै मर्दबे सब हेतै एतऽ देखै छी कोइ नहि छै ताहि दुआरे एतऽ बैठलहुँ बड़ दिक्कत हँ बड़ दिक्कत होइ छै एतुका केहन छै का कतऽ कोन गाँवमे आबि कऽ जे छै से फँसि गेलहुँ अगे एतऽ देखै छियै 12,000 रुपैआ जीजाजी कहलकै देलकै आ तकरो भैंसी कीन लेलकै केहन सब छै गे दीदी पानी कतऽ से गिरै छै गे गे दीदी कहाँ छै कुछो गे पता नहि आँय बरसो ने बरसै छै कि कहीं गई गे दीदी खरान खरान महकै छै गे की एकरा ई के है आँय कनियो लाज शरम नहि होइ छै तोरा गाँव में एते करै छै लोग बेटी पुतहु के हैया अहाँ जे छै से देखी गे पूरा देह भिजा देलकै गे ई पूरा जे छै से हमरा माँ सब बुढ़वा के छोड़बे नहि करतै हां तोरा लाज शरम नहि होइ छै रूम नहि बुढ़वा के देखी त गे दीदी के जॉइन के सरिया ले गे पेंट पहिले सरिया ले ने है हम कहाँ जान के मोतली हन बजर खसुआ जान के नहीं बतले पति के तू पसै आ जा बा। लाज शरम नहीं होइ छै हैं बताबै छी हम हमरा डर मोता गेल बुझली अहाँके घर में बहु बेटी नहीं है की इनको लाज शरम नहीं लगला आगे हम अइलियै हम दुनू बहिन तऽ तखन एको रत्ती एतऽ कहाँ छलै बुढ़वा गे आँय, तऽ हमरा ला शरम होतै नहीं अहाँ सब अपने आके उल्टल आके गाछ के जड़ में बैस रहली हन है तऽ केहन गाँव है तऽ कहाँ जेतै गाछी में जेतै झाड़े फड़े तऽ कहाँ आँय? जाइ छै रा जहिया से कर्फ्यू लगलै हन तहिया से झाड़ा पेशाब केनाइ पर जे है मुश्किल कऽ हाँ देलकै हन। झाड़ा पेशाब पर कान कर्फ्यू बंद कऽ दै छै गे, की? गे, तऽ झाड़ा पेट पर बंद नहि करै छै झाड़ा पेशाब बंद कऽ दै छै आहो तऽ झाड़ा नहि फिरै छै गाँव के लोक की नहि केना? खाली खाइ छै बोरा में कसने कहलकै जाइ छै एक दिन तऽ घरे में रहू घर से नहीं निकलू केना केना देख, का कहीं में है मुचली त बैठ चलाबै छै बन में केना केना बैठ के आके गाछ पर चढ़ के फिर सुन रहली तऽ हन पहिले तऽ कतऽ हगै लए जाइ छौ तू आर आ कतऽ जाइ छौ सब एहि गाँव के औरत हगै लए है तऽ वएह डर से ना गाछ पर चढ़ के फिर रहली हन जे मे गे ने बजर खसुआ तऽ तू एहि पर चढ़ि कऽ जे छै से झाड़ा फिरै छी आ और महिला सब कतऽ जेतै बता तऽ एते पर अहाँ की एलियै इएह गाछ के जड़ में यहाँ के दोसरा हम गाछ नहीं देखलियै देखल अहाँ तोरा देख के हम सब बैठे थोड़ा हमरा सबके की पता कि हियां के मर्दा सब गाछी पर चढ़ के झाड़ा फिरै आ छै हम एलियै हँ तऽ एतऽ रहबे ने तू करै छल हम पूरा आगे पीछे देख कऽ तब बैठलियै तखन तू नहि छलो पुलिस के ऐसे डर। पहले हम नहीं फिरैत रहिए गाछ पर ई कर्फ्यू के चलते जो निकले छी घर से बाहर की तुरंत भीसिल बैठ जाए है पुलिस वाला दीदी के नहाही के हो तो बड महकै छै बुझली आ पूरा बुढ़ देह जे बिरबा छै से हमरा के मुते मुते अरे ये हाय छोड़ू ना ये छोड़ दे करेगा बढ़िया से छोड़ दे पूरी दवाई एक तो पुलिस वाला खेहार के हर पर पुलिस वाला चल खेहार है छै। तऽ दोसरा के आ से बचा दोसर कऽ यहाँ दियौ। सब या के जे हमरा झाँटै छी बानी पेंटे में गए सौंसे हाई के रखने छै सौंसे गए छी, नहीं जाय छू दे। नहीं छू गई ऐ तऽ आखिर हम जाउ कतऽ ऐ छोड़ दे। खसुआ तऽ नीचा में नहीं फिरे दै है ना गाछ पर फिरे दै है तऽ कतऽ जाउ हम हेलीकॉप्टर से ऊपर गई नहीं छुए बुढ़वा के गए सौंसे देखी है के रेत बहल छै सौंसे मुठ के बजर खसुआ तहिने पैखाना गे दीदी नहीं रह सुखल अपना सब नहीं गाँव में, होइए। चल अपना सब गई घरे। चल हम अखनी जे छै चलि ई तऽ जाउ कोरोना के चलते कर्फ्यू लागू भेलै तऽ गाड़ी उड़ी नहि चलै छै नहि तऽ काल्हे चलि जैतियै तें ने नहीं हेतै ने गे तऽ चल पाँव पैदलो चलि जायब भिनसरो तक तऽ पहुँचे जेबै ने गे बक चलि जाय नहि नहि तऽ तऽ जीजाजी के कहियो कहियो टपबै हम सुन ने जीजाजी कहियो साइकिल से पहुँचा देतै ने हम नहि रहब एहि गाँव नहि तऽ चलि जा अपना सब ऐ। दिल्ली बम्बई से लोग पैदल अबै छै अपना सब कथी छी चलि ऐ जा अहाँ सबके जीजाजी अपने हौ। लाज विचार होइके चाही आ, जहिया जीजाजी। गेलियन जादा बैठ रहली तब बजा बजा जीजाजी के बजा बोला। जीजाजी आबै हाँ थाली दी गलती अपने कऽ दैया आया डांटे वाला उल्टो केहन गाँव है धाला फिर लेलियै देखो ने एते जे छै से फिरत रहियै ई बुढ़वा ऊपर से सौंसे मुइत देलकै खरान खरान महकै छै सौंसे देह पर बाप ले बा देखियो तो ई बुढ़वा ते एतो लती लाद थलम होय हेतिन हे बुढ़वा तो लाद थलम नहीं तब नहीं तब ला शरम कथी के होत आया बाप हां तोरा तोरा ती लाद थलम नहीं होया है दे दे हम दू दू दो थाली एले धाला फिले हाँ। आ तू दे दास पर तहल ते देथे थेला तू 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 निहाले थेला तो तोरा ती लाद थलम नहीं होया है, हम कथी ला निहारबै अहाँ के साली के कुछो जीजाजी झाड़ा डर से। मुइत कऽ पूरा कारफू फिचा जे देत। लागल है तऽ लोक सब झाड़ा नहि फिरे दै है ठीक से रोड पर। केहन गाँव है जीजाजी, कारफू लागल है तऽ झाड़ा नहि फिरे देतै गो अथी। जीजाजी झाड़ा किया नहि फिरे देतै? हैया देखो ने सभे पेंटे में झाड़ा फिरने छै आ उल्टे लऽ कऽ हमरा देह पर सौंसे मुइत देलकै बजर खासुआ पूरा झाड़ा आ यहाँ फिरने छै। अपने नया के जड़ में बैस रहली गाछ के, हम कहने रही यहाँ के बैसेला। नहीं जीजाजी तखन नहीं छलै बजर खसुआ, हम दुनू बहिन एतऽ बैठलियै ना, ई कत दिन से आबि कऽ मुइत देलकै ऊपर में। एको लती लाद थलम नहीं होया ना, बेटी पुतौ तत धाला फिले नहीं फिले तमथे तम तू देथो ले ला त तम नुता त देता है ना। है नहीं तऽ तो यहाँ गलती के है। सोचे के चाही नहीं, ऊपर नीचा देखे के चाही नहीं, आ कि यहाँ के बैस रहली हर हरा आ के। ऊपर से देह पर मुइत देला तू, हाँ हैं? सौंसे मुइत देलखन। नहीं रहबै जीजाजी तोरा गाँव में, हम सब जीजाजी। जाइ। हम नीचा में देखबे नहीं करिए के है या के नहीं। चल जीजाजी हमरा गाँव के आइ पहुँचा दे, नहीं गाड़ी भेटत तऽ साइकिलो से हमरा दुनू बहिन के आइ पहुँचा दे, हम नहीं रहबै नहीं रहब गाँव में। जीजाजी। ई बुलवा के एको लती बोले हमरा थाली तो बजर खसुआ आगे बा बजर खसुआ केना आ ये के मार में याद रहतै तऽ गाछ पर चढ़ि कऽ झाड़ा फिरै छलै, पुलिस के डर से सेहो नहि फिरतै। जीजाजी चलू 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 ता हाथे बुलवा तै ले ले देता बजर हमरा खसुआ। थाली सब तो धालो ने फिले देला। रे कतौ सुख चैन से नहीं रहे दै है, केहन अनामत बैठ के ओहि गाछ पर फिरै छली से छौरी से झगड़ा कऽ लेलक। रे दुनू ढकरनिया छौरी आ ओकर जीजा मारलक हन। एक तऽ रोड पर निकलै छी तऽ छिटकबरा पुलिस वाला डेंगा दै है, जेना बुझाइए हमेशा ओ लाठी में तेल पी लेने रहै है। आँय गाछी में जाइ छी तऽ ओ महिला सब नहि फिरे दै है, खेत में जाइ छी तऽ जनाना सब फिरे नहि दै है, तऽ जाउ कहाँ आखिर? आँय सब कहू सब्सक्राइबर बाबू, आँय ई बूढ़ ठेर के शरीर कतऽ जेतै टपला खाय लए? कोनो बाड़िए झाड़िए न जेबै, कोनो बस बिटिएमे न जेबै, आ से देखू होगे खातिर हमरा चारि चोरी के मारि मारलक। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।